लोक सब कहै है जे लैट गेलैया लैट गेलैया कतबो सेब खाइ छी तऽ देहरे ताकते नहि हुबे नहि अबै है काकी हाँ जाबे ना कतऽ जाउ चिबेबिते तऽ कहलियै खा लेब तब जायब बाग दिशा आ ये काकी हूँ अहाँके बेटी के दिन फिक्स भेल कहाँ गे माँ गे ओहि दिन तऽ आयले छल देखला नहि बुझलियै हमरा छौरी के नहि पसीन है तऽ नहि भेलै अहू बाजी फाइनल नहि केलियै बियाह के हमरा बुझाय अहाँ अपना बेटी के बेसी पढ़ा लेने छी कैला कैला ये यहाँ के बेटी अपने जकाँ पढ़ल लड़का तकै है पढ़ल लिखल रह चाहे बेसी धन संपत्ति वाला देख के बियाह नहीं कर लेते ये कहबे करबै ना आब कथी करियै जे छौरी के मन है केना मन तोड़ि दी से बात नहीं काकी अहाँ बेटी के उम्र आब बढ़ल जाइए बूढ़ भऽ जेतै तब बियाह करतै तब कोन लड़का पसंद कर देखो ओ हमहूँ देखै छियै आ हमहूँ अपना काम में लागल छी हमरा लड़की के जतऽ पसीन भेल पट दबर बियाह कऽ देबै अहाँ सबके उमर के ध्यान नहि दियौ बुझलियै पढ़ल लिखल है। बाक गांव में सब सही जेठ वही के बेटी हब बुढ़िया सन के लगे है आब जल्दी जल्दी बियाह शादी कऽ दी सबके नजर वही बेटी पर रहै सुन चुपे चापे निकलि जाउ गोर लगै छी नहि तऽ मुँह है खराब केकरो उचित बात बजा जाए तऽ रड़ी बेटकौ के झगड़ा हुआ लगै दूर ताहि जाओ दुआरे चलि जाउ हे कनिया हे गोर लगै छी चलि जाउ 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 हाँ ये अपन जान के कहलियै यहाँ के दुख लागि जाउ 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 कोनो बात के दुख तऽ नहि ये नहि लागल आ जाउ ने मुँह ने अंगुरी धऽ धऽ कऽ बेट खौकी के बेटी और बजबैत रहत कतबो झगड़ा करऽ नहि चाहब तऽ होत नहि हमरा है गोरकी कनिया कनिका इधर आबऽ ना हाँ काका कथी करै छला गा खाना बनबै छलियै ए खाना बनबै छला कहलियै कथी के सब्जी बनबै छ कटहर के कटहर के अरे वाह हमर फेवरेट सब्जी बनबै छ तू अपना घरे है कनिया है एक बाटी हमरो तरकारी दीह आ ये काका आय बेटा के बियाह करबै से नहीं हाथ अपन पुतोह हाथ के मीठ मीठ खाना खेबै तऽ की कहिया कनिया बड़ा टेंशन में छियै हमहूँ सार के कहै छियै बियाह करे लागी तऽ बियाह करे मानबे नहि करे है सब दिन हमरे सबके पेरबै आब की करबो आय कते दिन हम अपने हाथ झलका के खियबियै कहै छी बियाह कर तऽ कहे हम एहन लड़की से बियाह नहि करबौ करबै तऽ जॉब वाली लड़की से क्या ने गेलियो ओकरो केहन अथी है ठीक है जा ना सब्जी लऽ कऽ अबिह हेते हम नेने हाँ। अबै छियौ कनिका हाँ तू अपने कर ना सब दिन आबैत रह जाइत रह घर में और तोरा कोन काम हो तऽ कथी करू अभी तऽ हमर एकेटा फोकस है हमरा सरकारी नौकरी करे के है ओहिके हाँ। तैयारी में लागल छी हम हाँ बूढ़ो बूढ़ तकला उहे में फोकस केने रह आय रो साहब हमरा पुतोह के सुख नहीं पावे के है आय पुतोह हाथ के मीठ मीठ खाना नहीं खाए के है तऽ तोरा कहाँ कहै छियौ हम कि बियाह नहीं करबै हो पहिले हमरा नौकरी करऽ दा ना तब देखल जा जब दू तीन टा लड़की देख ले एको टा तोरा पसीन नहीं भेलौ का देख बौआ कान खोल के सुन ले चुपचाप जो एक जगह लड़की के बात केने छियो हम वही लड़की के देख आ पसीन कर पसीन भऽ तो बियाह करवा देबू आ तू जेहने तेहने लड़की खोजबा तो बियाह कर लेबै छोड़बे ने कहाँ खराब लड़की देखे सुने में बड़ नीक है हम जो हम किछु नहीं देख अरे भाई जे हमर बात जे टालले ने बौआ तो तू हमर मरल मुंह देखबे तोहर बाप के शपथ हो तो ठीक है तो तोरो हमर शपथ हो हम जाइ छी लड़की देखबै हाँ पसंद अलै तऽ हाँ। बियाह करबै आ यदि ई लड़की जे पसंद नहीं हतो ना तऽ हमरा कनिका दिन नहीं चोखिया अच्छा ठीक है जो जो देख भेलै होते कोनो चीज में जिद मान दिया हमर केरिया धऽ दिया हाँ तो तू कहाँ बात बुझै छै प्यार से कहै छी तऽ सारे कोटा बाते ने बुझै ताहि दुआरे तऽ मजबूर में हम क्रिया दै छियै कि आने गेलै की करते सार घर में बाप रे खाली परोरे एकरा घीच के लगै छै। ले मैं जाइ छी ए कतऽ जाइ छै तो गे कतऽ निकलले से कह गे लोक सेवा के तैयारी के लागी कोचिंग जाइ छी अब एहि बाजी लास्ट टाइम है एहि बाजी नाम निकाले को छोड़बो अगर नाम निकालिहे आगा पाछा बेटी तोरा कहै छियौ जे जल्दी से बियाह कर बियाह कर कहिया करबे बियाह गे बियाह भऽ जेतौ न बियाह भऽ जेतौ से नहि आइ गे तोरा कहला पर हम दू तीन टा लड़का जोड़े भेट गेलियौ न तऽ ठीक है भेट गेले पसीन तोरा नहि भेलो एगो लड़का आरो ही भेटऽ वाला बुझले। आब ई नाटक नहीं शुरू कर माई, कहि देलियौ ने हमरा जॉब होबे ते के बाद हम करबो। गई जॉबे लऽ कऽ तो बियाह भेला के बादो ने जॉब कऽ सकै छै ने। ओहि लड़का से भेट ग आ पसीन कऽ कऽ जल्दी से बियाह कर। आ कोन जरूरी है कि ओ हमरा बियाह के बाद जॉब करे देते? आइ काल्हि के लड़का सब ओहने है, घर वाली जे अपना पैर पर खाड़ होइत ओकरा सबके बर्दाश्त नहीं होइत रहे। ठीक है तो जो ना एक बाजी देख लेना कते उम्र भऽ गेल, ओकरा बड़ टेंशन होइया। जे उम्र भऽ गेल कथी हम मरि गेलियौ? ठीक है तो एक बाजी भेट लिहे जो। अच्छा ई लास्ट टाइम हो कहि देलियौ। हाँ नंबर हम मोबाइल ले सेंड कऽ दै छी। हाँ। आ ओकरा से भेट आ तो खाली नीमन से रहिहे आ वो बात फाइनल कऽ कऽ अबिहे बेटी। भेट लेबो, हमरा पसंद एतौ तो कहबो, आ पसंद नहीं एलो तो जब तक हमर जॉब नहीं भऽ जेतौ तब तक तू टोकबी ही नहीं बियाह के लागे हमरा। तऽ ठीक है नहीं होतौ ना पसंद हाँ। तऽ तो जॉब कऽ लीहे अपन कामयाब भऽ जइहे तब अपना पसंद से कर। अच्छा ठीक हो, आशीर्वाद नहीं देले। हाँ ले ले ले, खुश रह, बढ़िया से काम में सफल हो, लड़का पसीन भऽ जाओ। गदिया के टेंशन से तऽ कपार फटैत रहे। आँय अपने कहे जॉब करब ये ना करब, अहाँ कई गो लड़का के छाँटि देलकै, कई गो लड़का के छाँटि देलकै, एते छाँटे है डर होइया कहीं अकरले नहीं नसीब में लिखा जाए। हमरो बाबू कत्ता फंसा दिए हमरा, अकेले लड़की से भेंट करा पठा देलकै। हमरा ई सब नहीं मन लगैत रहिया, बाते नहीं बुझी। वाह फोन केली। हेलो हाँ हाँ आओ ना। कत्ता? या या आइली। आओ आओ। हाय। हेलो। ओ कहू ना, कहू कहू। नहीं नहीं पहले अहाँ शुरू करू। नहीं नहीं अहीं शुरू करू ना। हमरा बारे में कुछ जानकारी हवा अहाँके कि नहीं? ओना ओते खासी तऽ नहीं है, लेकिन माय कहै छलै जा एक बाजी भेट ले। ओना हमरा अभी ओते इंटरेस्ट नहीं है, कैलाकि हमरा जॉब करे के है। हाँ सरकारी जॉब क्रैक करे के है, अभी हम लोक सेवा के तैयारी में छी। अरे मी टू। श्योर। हाँ हम पहिले तो बाबू के कहै छियै हम अपना शादी नहीं करबे, पहिले हम सरकारी जॉब कऽ लेब ताहिके बाद करब। तऽ बाबू जिद कयने आ जबरदस्ती पठा देलकै। हमर माइयो हमर पाछा हाथ धो के पड़ि गेलै, बाते नहीं बुझे। शादी के बाद कोई जॉब करेला, शादी के बाद जॉब करे देते कोई? क्यों नहीं जॉब कर देते? अरे हमरा तो एहन लड़के चाहिए कि ब्याह शादी के बाद हो वो जॉब करे, अपन फ्रीडम लाइफ जे, हमरा ओहि सबसे कोनो एतराज नहीं। अरे दोनों हस्बैंड और वाइफ जे मिल के कमते मिल के काज करते तारो निमन बात है ना। ओहे तो ई बात हमर माय से बुझबे नहीं करे। आ गांव घर में नहीं बुझिए दोसर बात है, लेकिन हमर सोच तेहन नहीं, बुझ गेली? और अहाँ के कथी सब पसंद है? हमरा देखियो बाहर के चीज सब हमरा कुछो पसंद नहीं, जेना चाउमीन बर्गर होटल के तेलाह चीज सब। हम हेल्दी रह में बिलीव करे छी। और हमर माय के तो खाली तेले पसंद है, एते डांटे छी एते डांटे छी तेल के लागी, लेकिन उ तेल धइए दे, ताहि दुआरे हम खैबे नहीं करे छी, अपने बना के खाइ छी। Oh गॉड। कथी भेलै? सेम हमरो याद छै, हम बाहर के कुछो नहीं खाइ छी, हमरा नहीं निमन लगैया। अपना घर में अपने से हेल्दी खाना बनाए खैनी उ निमन हमरा के। सचो? हाँ। वाह, अपना दुनू के पसंद कते मिले है ना? पसंदो मिली है। आ पसंदो छी अहाँ। आँय? मतलब दुनू आदमी के पसंदो मिली है और अहूँ पसंद छी हमरा। और हम एते जल्दी? तो कथी चाहिए आप? हम कहली पहले जॉब कर लेती ताहि के बाद शादी ब्याह के बात होती। अरे नहीं प्रॉब्लम होते, विवाह शादी कर लू, अहूँ जॉब के तैयारी करब, हमहूँ जॉब के तैयारी करते छी, दुनू आदमी के कोन ठीक, भगवान करे एक बेर नौकरी लागि जाए। तब तो चार चांद लागि जते। अहाँके पता है, हम ऐसे पहले 3-4 टा लड़का जोरे भेटली, लेकिन ककरो जोरे हमर पसंद नहीं मिलल। अरे हम लेकिन 2-3 टा देखली। अब हाँ। छोड़ू ना, अहाँ के हम पसंद छी कि नहीं से कहू? छी। छी? अच्छा ठीक है, नंबर हेबे करे, बात करब। हमहूँ जाइ छी घरे बाबू के कहि देब। हमहूँ जाइ छी माय के कहि देब। ओके। कोनो डाउट होते तो कहि देब, कैला कि अभी टाइम है, और हम नहि चाहै छी कि कोनो मिसअंडरस्टैंडिंग होय या कोनो चीज अहाँके पसंद नहि होय। अरे हमहूँ चाहै छी कि शादी से पहिले ई सब क्लियर भऽ जायके चाही की। ओके, हमर कोचिंग के टाइम भऽ गेलै तऽ हम जाइ छी, बाय, फोन करब। बाय। अरे हम तऽ सोचि के आयल छलियै कि शादी नहि करबै अभी तक, रिजेक्ट करबै, लेकिन रिजेक्ट करे कोनो मौके नहि देलकै। अरे पहिली बार कोनो लड़की एके बेर में पसंद आ गेल। गई तैया गई, कते परेशान भऽ गेल छी। इहो काम कोनो कोनो केहन भेट जाइ है। आइ देखो दुश्मन यार कहै छलैया हमरा बेटी के कहने बियाह नहि होतै नहि होतै, आब देखो नैन फाड़ि कऽ। कैला बेटी के बियाह भऽ गेल से? भऽ नहि गेल, हमर बेटी लड़का पसीन कऽ लेलकै, बुझलै? हाँ, लड़को के सरकारी नौकरी होबऽ वाला है, हमरा बेटियो के होबऽ वाला है। आ कते जे रहत छुच्छा के पुछा बड़े आने माने बजै छलैया। ये काकी तऽ बढ़िया बात है, नौकरी वाला जमाई भेल तऽ। हैं? मगर अहाँ के बेटी के तऽ कोनो लड़का पसंद नहीं अबै छलै, तऽ पसंद भऽ गेलै केना? ऊपर वाला के लिखल रहे जे से कहल कैसे भेल। अच्छा। आब देखो तऽ कहिया होत बियाह? अखनी मलेमास आबि गेलै ने तऽ डेट सड़ि गेलै, आगा घुसकि गेलै, तऽ ओते दिन में ताबत एक महीना दुनू के फोन फान पर बातो चीतो करतै, आदमियो चिन्हा परिचय होतै। हाँ। आ तब हमरो बेटी के जॉब, हमर जमाइयो के जॉब, आ हमरा घर में सरकारी बेटा कथी कहै जमाइ आ बेटी। अच्छा, भोज खिएबी कि नहीं? गए गो, तोरा कह से पहले सोचने छलियै, जते दुश्मन यार रे हमर जे हमरा बेटी के बारे में आने माने बजै छलैया तकरा ऊंच के पीढ़ी देबै आ बैठा के खिएबो। अभी है खाइ ला तहूँ ओहि लिस्ट में तहूँ अबै छै। आइया काकी, मतलब हम अहाँ बेटी के ताना मारै छली? ताना नहि, कते दिना कह छलै ने बूढ़ भऽ गेलै, धौना गिर पड़लै, आब देखी जो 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 निकल रास्ता नाप जो। अच्छा होते। अब यह देखब खोजबै तऽ हम। दौड़ते 4 दिना घर ने खाना नहीं बनैये धछिया ई सब कहि के आब हमरा सरकारी जमाई होत। हाँ, एंट्रेंस के जे होते ना तो जानकारी करा दिए। हेते हेते हेते। साथी। हाँ बाबू। कतऽ बात करै छी रे? साथी और छलै फोन। अच्छा ठीक है, देख बातचीत हम पूरा फाइनल कऽ देलियौ बियाह के। तऽ कहलकै मलेमास है ने तऽ 1 महीना डेट अगाड़ी बढ़ा देलकै। 1 महीना? हाँ। चल बाबू ठीके भेलै, आब 1 महीना जे डेट बढ़ि गेलै ना। हाँ। ताहि बीच में हम कनिया निमन से तैयारियो कऽ लै छियै आ एहि बीच में एग्जामो छै बुझल लोक सेवा के। अच्छा ठीक है, बढ़िया से मन लगा के पढ़। आब तऽ जे सोचने छले से तऽ तोरा मिले गेलो। हाँ। जा केकर फोन एलो? ओकरे फोन। ए कनिया के? हाँ। अच्छा ठीक है ठीक है, बात कर, बात कैला से कथी हेतै? आँय? ओकरा नाम अबै छै। काका। हेलो? हाँ कनिया। बियाह फाइनल भऽ गेल? हाँ फाइनल भऽ गेलै बियाह। आब तऽ काका भोजे खिबऽ पड़त। चिंता कैला करै छ, पूरा गौवा के भोज खिएबै बियाह करबै बेटा के तऽ। हेतै। हेतै हेतै। ओकर फोन। हेलो। खाइ छी नाश्ता, अहाँ खैली? आगे रही कहाँ है बौआ? कथी भेल? नहीं कुछ, खाइ छी। अच्छा ककर फोन छलौ? केकर फोन छलौ? ओकर छलै। जमाई राजा के? तब बंद कैला कऽ देले? बतियो न बढ़िया से बतियो, डर तू केकर करै छै? गे बेटी नीक से बतियेबे, मन पसंद बात से बतियेबे की तोरा पसंद हो की नहीं पसंद हो, तब ना दुनू के बारे में दुनू गोटा बुझने रहतै। आ बियाह जे होतौ मलेमास के बाद तब एकदम से प्रेम से रहबे, खुश रहबे। हैं? बतिया बतिया, कोनो बात नहीं। जल्दी आउ ना, लेट होय है। या आबै छी। कते टाइम लगबैत रही हो। लू। ला। लू। आ सुनलियै एगो बात? कथी? आठी के बियाह फिक्स भऽ गेलै। कते लड़की के छटलकै तब एगो लड़की पसंद भेलै। भन्ने ओकर बियाह फिक्स भऽ गेलै। उहो अते लड़की के छटी छलै, अते लड़की के छटी छलै, दिमाग खराब कऽ देने छलै अपन गार्जियन के। अपनो बुआ के बियाह कराउ ना। तब ओ ताकऽ पड़ती ओकरा लागी, आ पढ़ल लिखल है नहीं छोरा से ओकर बियाह हाली होते। से है तऽ कहले पढ़बै ला तऽ पढ़बेबे नहि केलकै। हम कथी करिए? तोरा सन के टेंशन नहीं लिअ पड़तो हमरा लागी, हम अपना लागी लड़की खोज लेने छियै। कतऽ खोज लेले तू? ओहि टोला के नहीं छो, दूगो चोटी बांध के अबैत रहे छो गाय चरबा लागी। उ जे घास कटित रही करी किया से? रे पागल, अपने सनक मुरुख केला खोजी छे तू? दिमाग नहीं हा। तू नहीं छे पढ़ल लिखल तो तोरा लागी पढ़ल लिखल हमरा ताके पड़ती, बुझली? ओहन लड़की से बियाह नहीं करबू। हाँ हम ओकरे पसंद करै छी, हम ओकरे करू। केहन आदमी समझाओ ने एकरा कमती में। अहाँ के भाई तऽ अहाँ नहि समझावा सकै छियै। ठीक है, आब दे खाली काम पर से तब तोरा बताबै छी। हम तो ओकरे से करब। जाओ काम करू गा तऽ। ओ हाय। हाय। केना आइ हमरा से पहिले चलि आयल छी? की बात, रिकॉर्ड तोड़ि देली अहाँ? जा अपसेट बुझाइ छी कैला? देखियौ आँठी, हम अहाँ से शादी नहि कऽ सकै छी। लेकिन कैला? कैला कि अरे कैला बाजो ना। कैला कि हमर जॉब भऽ गेलै। हमर जॉब भऽ गेलै आँठी। कंग्रेचुलेशन। Thank you. अच्छा तऽ अहाँके जॉब भऽ गेलै ताहि दुआरे अहाँ हमरा से शादी नहि करबै? अरे फिर की ले चली अहाँके। अहाँ तऽ छलै हमरा हार्ट अटैक दिला देने। तऽ हमरो कंग्रेचुलेशन कहू। कंग्रेचुलेशन कैला? अरे कहू ना। कंग्रेचुलेशन कहू ना। Thank you. अरे हमरो जॉब लागि गेलै। सच? मतलब दुनू गोरा के एके बाजे लगलै। देखियौ अहाँके लागि हम लकी छी, हमरा लागि अहाँ लकी छी। जहिया से दुनू आदमी भेटलियै देखियौ जॉबो लागि गेलै दुनू आदमी के एके साथ। आब 2-3 दिन रहि गेलै मलेमास खत्म होइके, बस फट से बियाहो भऽ जेतै। आ एके बाजी ज्वाइनिंग करब, काम में जायब आयब, अपने से खाना दुनू गोरा मिलके बनायब, घूमऽ जायब और बढ़िया से रहब ना। बहुत बढ़िया से। Thank you. अच्छा अहाँ घर जाओ, हम आप बियाह के तैयारी कर। बड़ जल्दी हम। अरे आब ने भाई, आब मन करे कहिया। ओके ओके ओके, ले ले, बाय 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 बाय। के बाय। कते खुशी के दिन है ना, हमरो जॉब लागि गेलै, ओनी ओकरो जॉब लागि गेलै। Thank God. खा लेली। आई फाइनल भऽ जेतै अपना सबके दिन, ठीक हे, भऽ जेतै। केकरा से बतियाइ छै? केकरा से? तोर जमाई। फोन राख, फोन काट। कथी भेल? फोन काट ना। कथी भेलो से नहीं, नहीं है बियाह, नहीं होतो बियाह। दोसर लड़का से बियाह करियो, ओकरा से नहीं। कथी? कथी? जतबे कहछो ततबे बुझ, नहीं होतो ओकरा से बियाह तो नहीं होतो। लेकिन कैला? तोरे पसंद छलो नु लड़का, तोरे कारण से हम गेलियो ना। आब सब चीज फाइनल हो गेल, तू कैला बियाह से इनकार करे छे? हम कहने छलियो ना, आब हम ही कहै छियो लड़का से बियाह नहीं होतो। लेकिन कैला? कैला कि ओकरा परिवार के अपना परिवार के गोत्र नहीं मिले है। अभी तक तू कथी कहै छ हमरा? आय बियाह कैंसिल त कैंसिल। कैंसिल। हाँ कैंसिल। जहिया तोरा हम कहते रहियो हम बियाह शादी अभी तक नहीं करबे त हमरा धकल धकल के पठाबै छला जो लड़की से भेंट कर। आय हमरा उ पसंद आ गेलै, ओकरा लऽ के हम एते सपना सजा लेली, तब तू कहै छौ ओकरा जोरे बियाह नहीं होतै। देख बौआ, जे सपना सजेने छले ओकरा छोड़, दोसर लड़की खोजै छियै, ओहि लड़की से जो भेंट घाट कऽ के बातचीत फाइनल कर। एहिके कोनो उपाय है कि नहीं? कोनो उपाय नहीं है बौआ, कोनो उपाय नहीं, जे कहलियो से कर चुपचाप। जेना मन करे तेना नचाला। हमरा तो अब फूलो बगैर नहीं रहत। अरे पता नहीं बात करते करते ओकरा से हमरा कते प्यार हो गेल। क्यों ना हम केना दोसर के बारे में सोचबी हम। की बात, मलेमास तऽ खत्म भऽ गेलै, आ बियाह नहि होतै? तोरे टेंशन है, जन्मे अली हम आ टेंशन तोरा। हमरा कैला टेंशन हो? हाँ तऽ कथी बियाह कोनो नहीं भेलै? आँय गोत्र मिल गेलै ताहि दुआरे नहीं भेल। कथी? गोत्रे मिल गेलै ताहि दुआरे बियाह नहीं भेलै। तऽ जानि कऽ कहलियै जे भाय बहिन में कैला करतै दोसर लड़का करब, ताहि पर छोड़लियै ना। हम सब कोनो नहीं जानै छी, अहाँके बेटी ओहि लड़का संगे दिन राति बतियाइत रहै छल। तऽ कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै? तऽ अंडा के बच्चा उड़ियाबा वाला तोरे एहन एहन मौगी रहै। हे, कोनो हम हाँ। अंडा नक से बच्चा नहीं तऽ जा ना, उड़ैया। तऽ जहिया लिखल होतै तहिया ओकरो से नीमन राजकुमार भेटतै, जा। आब कोन बुढ़वा में राजकुमार मिलत? आय बेटी तऽ आब ढलि गेल, जवानी आब ढलि गेल, कोई नहीं पूछे वाला। बुढ़बो एतै तऽ छोड़ के भागि जेतै। तोरा पूछे है ना, तोही 10 गो बियाह करिया निकला या सब। हम कैला 10टा बियाह करब? अहाँ बेटी के एगो बियाह करब में पार लोल नहीं लगत। पकड़ के चीर देब हमरा बेटी के बारे में ओना कहला तऽ। हे, हमरा जोरे लड़ू से कहि दै छी, चुपचाप मुंह बंद कऽ के रहू। अभी तऽ सुने वाला टाइम हब, सबके बात सुनऽ पड़त। दोसर के मारे ताना मारे छलियै या। हाँ तऽ ल कथी बुढ़ी कोनो कहीं छोड़ि के। देलकै कि बियाह नहि होइए? गोत्रे चलते ना छोड़ि देलियै। करबे नहि करैया, बेटी के पसीने नहि करैया तऽ बात करै छी। मुँहे तहन ना लगेनाइ बनबै छी। बेकार है ई। ल बुढ़ी बचला दै के बेटी जइया बेटा ला तहिया खाली हमरा ताने मारैया ताने। हाँ, आ देखते ठोक बजा कने लड़का के लिए तऽ फेर हमरा नया कुत्ता पोसि लेतो। हेलो फूलो, केना छियै अहाँ? ठीक छी। अरे कथी करू, हम कुछो नहीं समझ में अभी अभी तक। कथी कहू, हम अपने माय तऽ हमरा परेशान कऽ देने है। मोबाइल नहीं छुअ दे, अहाँ से बात नहीं करऽ दे है, कहे दोसर लड़का जोरे भेटल। कथी कहू हम, हमरो बाबू कही जो लड़की देख दोसर जगह देखू, हम दोसर दोसर लड़की से बियाह नहीं करब। कथी कहू, हम आइए मीटिंग रखने है माई दोसर लड़का से। तो कथी अहाँ जब भेटला? कथी करू, माई जिद कैने है। हाँ तो जाओ जाओ, अहाँ भेटू के दोसर लड़का से, जाइ छी हमहूँ दोसर लड़की से भेंट कर। सुनू ना। हट। सुनू ना पहले हमर बात। हेलो। अगै। हेलो। लाख बाजे मना करै छियौ तोरा, ओकरा से नहि बतियो नहि बतियो। पागल भऽ गेल छै? हाय, दोसर लड़का एक सन के ओकरा से पहिले भेंट कर जो। जकरा से जिंदगी बनै है तकरा से बात करै है, आ ओकरा से बातो कैला करै छै? हाँ, जाइ छी। चल, दोनो कहाँ कहबै। आया ठीक, केकरा से बतियाइ छलियै? नहीं केकरो से। काका कहने हन नहीं बतियाले लड़की से ना। अहाँके टेंशन होइया? हमरा केला टेंशन? हम काका के कहि देब। बुझिए बात केना नहि बुझै अहाँ। हमरा कथी समझाबै छी? जाओ, हमर नैरा में काका लड़की खोज देने, भेट आओ, गोत्रो मिले है। गोत्र से कथी होई कहू तऽ? अरे हम छी पढ़ल लिखल, हमरा नौकरी भऽ गेलै, ओनी ओकरा नौकरी भऽ गेलै, दुनू आदमी के लाइफ कते नीमन चलतै से बात बुझी बाबू। ए, हमरा ओते ज्ञान नहीं दू, जाओ अपने बाप के कहूगा। गोत्र के चक्कर में बर्बाद भऽ रहल छी हम। अरे यार, ओहि दिन पहिल बार हम फूलो से भेटल, कते नीक समय रहे। कतबो करै छी तऽ फूल के। हेलो, नमस्ते। नमस्ते, अहीं रविता छियै? हाँ, अहीं आठी छियै? हाँ। ए। अच्छा, तऽ अहीं के पठेल के हमरा से मिलल लागी ना? हम्म। पढ़ाई लिखाई कब तक केने छी? ओ 11 ने जाके फेल भऽ गेली हम। की तऽ माइकल के कथी पढ़ाई लिखाई करबे, बियाह शादी कऽ के देबे तऽ रोटिए तऽ बनाबऽ पड़तौ, इधर छोड़ि दी। अभी तो आदमी सबके सोच है ना कि लड़की के सब दिन रोटिए बनऽ पड़ी, घरे के काम काज करे पड़ी ना। ओ तऽ करही पड़ी है ने। अहाँ कतऽ तक ले पढ़ल छियै? हमर तऽ सरकारी जॉब भऽ गेलै, अगिलका महीना से ज्वाइनिंग। बढ़िया बात। चलो ठीक है, और कुछ पूछे के बा अहाँके? अहाँके? नहि। ठीक है। होतै तऽ हम चलै छी। होतै, आब माय बात कऽ लेत, भेंट तऽ लेबे केली। देखने तऽ ठीक छलै। अपने के, अपने के? नहीं चिन्हली हमरा? नहीं। हम तऽ अहाँके देखते मात्र चिन्ह लेली। अहाँके माय जे हमरा मोबाइल में छल फोटो पठौने। ओ लड़का अहीं छी? हाँ हाँ, हम ही छी। खैनी खाइ छी अहाँ? हाँ, हम खैनी खाइ छियै। आरो कथी कथी खाइ छी? खैनी, गुटका, बियर, ई सब सब खाइ छी। मतलब दारू पीबै छी? हाँ, हम सब कुछ खाइ पियै छी आ हम एहन लड़का छी कि हम ककरो से कोनो चीज छिपाबै नहि छी। अपन जिंदगी अपन तरीका से जियै छी। सब चीज खाइ छी पीबै छी। केहन लड़का से माय भेटल आ पठा देलकै, पीत लहरै देख कऽ। कहली ग, हम अहाँके पसन्द छी? कहू ने। हाँ ठीके छी। कथी कहू आब, एके बार थोड़े कहबै, सोचि कऽ कहबै ने। नहि, हमरो जल्दी बियाह करे के, विदेश जेबै ने बियाह कऽ कऽ। बियाह करके विदेश चलि जेबै अहाँ? हाँ, विदेश चलि जेबै। तऽ हम तऽ जॉब करबै ने। जॉब? हाँ। के कहलकै जॉब अहाँके करऽ देतै? हमरा खानदान में लड़की घर के काम धंधा करे, कोनो जॉब सब नहीं। जल्दी तो कनिए ना करू। माय के जा। चलो। आय? चलू ना। ए रुकू, ई के है? देखू, हमरा पसंद नहीं है दोसर लड़का से बात करबै से। ए, एकर बॉयफ्रेंड छी हम आ हो वाला घर वाला। अरे एकरा देखे ले आयल छी, बातचीत कर ले, हमहूँ पसंद छी चल एकरा। ए, हम तोरा से बात नहीं करै छी, चलू। हाँ चलू। आ जाओ ये बंदे आओ। नहीं जेबै? आओ बाबू। ओ बाबू लड़का भाग गेलै। बाबू बाबू आरो रो, ई कथी केली लहाब रो? अपना पसंद के लड़की से बियाह कैली। हे, घर में नहीं हेतो जेना, बुझा ले। कैले? तू अपन मन मर्जी करे छी घर में। बियाह का कर लेलकै काका? हाँ, जब एकरा दुनू के गोत्र नहीं मिले छलै तैयो ई साल जबरदस्ती बियाह क के चलि एलै। कोन दुनिया में जी छा? आयो मन मिल गेलै भ गेलै ना। हमहूँ सरकारी जॉब करै छी, इहो सरकारी जॉब करी आ हम एक दोसर के पसंद करै छी, बात खत्म। से सब हम कुछ नहीं जानै छी बौआ। हम एकर मतार के फोन करै छियै, एकरा मतार के बजबै छियै तही। रे कमती में तोरा सोचे के चाही। हेलो, हे, कतऽ छी अहाँ? काका, कोन आदमी छियै? तऽ बड़ो कनिया अठरा कनिया हमरो सबके टांग दुखबे अठरा कऽ के। शांत रह ना, पहले एकर मतार के आबत। कहाँ आयो ना अभी तक? अब एक रहते तऽ अयतै ने। 2 घंटा से हम सुनै ले खाड़ भेल छी। हो अति तो बात कऽ लिअ तारे हम सब जाइत ने। गैला घर में नहीं टपतो, चुपचाप रह। जाय दियौ ना काका। जबा आज्ञा कई कथी कऽ लेलही दाइ? शादी कऽ लेलियै हम। हमहूँ बुझै छियै शादी कऽ लेले से। ओते बाजी मना केलियै जे गोत्र नहीं मिलै है, नहीं कर नहीं कर। ई गोत्र नहीं मिले तऽ कथी करू? 2-4 दिन कोशिश कैलियै, नहीं भेलै। एक तऽ कोई पसंद नहीं अबै छलै, जे पसंद एलै ओकरा से तोड़ि देले तू। कतऽ तोड़ि देलियै? अगर एक सन के लड़का रहियो देखा देने। ओ हाँ? ओ खैनी खाइ छलै, ओ दारू पियै छलै, ओकरा जर हम बियाह करती तऽ हमर जिंदगी बर्बाद भऽ जैती। न जॉब न कुछो, विदेशिया छलै। देखो, हमरा सबके लागी अहाँ सब चिंता नहीं करू। हाँ, हम दुनू आदमी अपना मर्जी से बियाह के लिए तो मर्जी से जिंदगी। हाँ रे सार, टेंशन तो हमरा भऽ रहल है ने, कहू कुछो भऽ गेलै तब? हो कुछो नहीं होते, हम सब पूजा करवा लेबै ग्रह शांति ग्रह के। शांति के पूजा करवा लेबै बाबू, अहाँ चिंता नहीं करू ने, सब ठीक भऽ जेतै। काका, अहूँ सब बुझर अहाँके बेटा है। हे, एगो बात कहै छी, आब धिया पुता जे गलती केलकै कऽ लेलकै, आब रोकऽ वाला बात है नहीं है। अपनो सब एहि धऽ कऽ नहीं रहू आ कहुना मानि जाउ, स्वीकार कऽ लियौ हमरा बेटी के। जे चीज होतै, सोचने छलियै डील डल से बियाह करब, आब कऽ लेलकै, कथी कहै छी, मिल जाउ। हाँ काकी, वही में आप भलाई उ सब पूजा पाठ करा लेती ने तो कुछो नहीं होती। कुछो नहीं होते, एकटा भरम मात्रे है। हो हम सब पढ़ल लिखल छी, बुझै छी सब बात। देख बौआ, बात हमहूँ बुझि गेलियै आ बाद में जे किछु हेतौ तऽ हमरा नहीं कहिए। कुछो नहीं हेतै हाँ। बाबू, अहाँ टेंशन नहीं लिअ, सब चीज हमसब मैनेज अच्छा कऽ ठीक लेब। है, घर जा घर जा। आशीर्वाद दऽ। खुशी आई खुशी। बढ़िया रह, भगवान तोरा कुशक कऽ ले अपने ककरो दो दुनू प्राणी में से। जा जाइ छी आब गाँव में कथी कहबै, बुझाबऽ पड़तै सब। तऽ आब कतऽ छै? आयल छी तऽ रहिए जाउ ने।